आइ गे ये कोन धोछी आई हमर गोबर लऽ लगा आइ क्या किनते हम लतिया के गेल छलियै आइ जे हम बुझै छियै बेटकौ की बेटी सब ओते लऽ लेने देखी तऽ सौतीन सबके निपुत्री आई सबके गे एते टा के चोट छलै आइ ये भरि गाँव बौआ गेली चौरी चाचर बौआ गेली आ एके चोट ढकिया में भेल के गोबर आइ गोबरो नहीं भेटै है कतऽ जाके ये की करू ना करू। तू केकरा गाड़ी आबै छी रे बाग सौतीन के बेटा मोगियाबा के काम न होबे त गोबर बिछे विदेश उदेश रे विदेश के ला जाओ आय तोरा केला मुँह चूरी हो विदेश केला जाओ तोरा केला मुँह चूरी हो तब तोरा घर वाली के दुख कर रहलो कि तो घर वाली के कति दुख पड़ता सब दिन एक हकन के सब दिन कनी छा गरी अबै छै रे हम कमाई नहीं छी से अब हमरा काम न देल जाइ छै पड़ोसी रे हम कमाई नहीं छी कतौ जाइ छी हिला दै छी आय तोरा कति बुझाइ हो आय अपने मोगियावा भ गेलै आ घर वाली रे कमाई जो जो हमरा नहीं सीखो हाँ हम जाइ छी अब मोगिया हवा कही कनिया लावा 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 खाना दूरे पर खाली छी लावा ए आ गर्मियो तते है कि ना ए, कतऽ गेला कनिया लावा खाना दूरे पर खाली छी हम ये दूरे पर लावा बाप रे रौद जे है ये कथी लावा दियन खाय ला हुनकर बेटा नहीं कमाए नहीं खटाए खाय ला कथी दियन ई छौड़ा कतऽ गेल है मुगिया हवा एकरा देखै नहि छियै भरि दिन रहै चौड़िए में बुआइ छौड़ा मुगिया हवा मुगियाबा बेटा छै या आइले या भरि चौरी बुआ या आइले ई मुगिया हवा ना कान कटा के धऽ देत रे रे तो की करबे घर में से हम था नहि पाबै छियौ आ कनिया से है नहि पाबै छियै एकरा ये कैला ना मुंह फाड़ नहीं आय ए ए ना कान तो हमरा कटेबे रे हैं हाँ कान हम केकरो बेचारे भाई गेले से नाक कटा गेली एकरा भागे के बात है यार आय तोरा भागे के बात है ई मोगिया हवा जे का एना एना करे लहनी धले छे तो हमरा सबके ई जे नाच करे छी तऽ हमरा सबके ई काला है ढौआ दै छी घर में ढौआ एको रुपया दै छी घर में तऽ तो कंपनी अखन नहीं चलकै या ताहि दुआरे कहिया देतो तोहर कंपनी ढौआ देतै की ई मोगिया हवा जे का ताली बजबैत रहै छे या तऽ बजतै ठाई मारैत रहै छे तऽ बजतै ने आ गाम घर में लोग हमरा की ने के कह देले है तऽ कह देना वही बहै छी क्यों नहीं थे कह देना छौ तऽ मोछ कटा ला हम मच कटा लो हाँ। मोगिया हवा तो ताली मारतो कथी बोलऽ कहा ये देखी नहीं छोरा नाक कान कटा देलक कथी के गोगा जतऽ जाइ छै सारा गाँव में ततऽ कहे याद कि मोगियावा के भैया जाहे मोगियावा के भाई जाहे और तो चुप रे तो डर होय कि नहीं तोरा हैं हमरा डर केला हो जे हम इज्जत कमेने छी से सब तू नीचा गिरा देलही रे तोरा नीचा कथी गिरे चुप रह गोबर रे। गेल छली पीछे रे घर में होते जब हम कहे कि निकलनी कनिया से कहली मोगियावा के भैया का रखियो अब बाप के बाबू के ओते इज्जत है ससुरा ए, कनियो नहीं ओहन होशगर से तो हम कहै छौ कनियो नहीं ओहन होशगर जे हम आइए काम पर होशगर नहीं तऽ कथी हमर घर वाली तऽ होशगर नहीं आय नहीं तो देखै छी, देखै छी, मुँह लागल बजनाइ, मुँह लागल बजनाइ। अरे अरे अब तू कतऽ गेल सट्टा बनेरो खाली सट्टा बनित फिरत रहे घूमने फिरत रहे जमा देलक कोनो छाड़ा जाहि गोबर बिछाई स्टार गोबर बिछाई नीक नहि होतो तोरा कथी नीक होते रे फुटफुटा भने मार खेले ओ मार के लगा बढ़िया भेलू ना बड़ बढ़िया आय? ए, तोरा भने मारल कौ रे भने मारल कौ पूरा गाम छी तो मंग मेहरा के का कहे लोग सब कथी कहे मंग मेहरा के बाप है मंग मेहरा के बाप है रे स्कूल में जाइ छी तऽ तोरा हमरा लगत तो हमरे कमाए लगा तऽ चार मार करे छै बॉर्डर लै छै लिपिटी लै छै भरि पोतै छै रे सारे रे बाप कमाई हम कमाई से कर जाय है तोरे कमाई लगा सर कई बार ब्याज जेबी भाई हमरा हमरा कमाई के तो लस करै छै आ सबे जाइ छै पूरा गाम में कहे के मंग मेहरा के बाप अइले मंग मेहरा के बाप अइले आय, हमर नाम नहीं हंसैया हम मुंह फाड़ै छी तऽ तों मुंह फाड़ै छै बाप कथी कहियो वो निकाली रे पैसा हम का कई कंपनी देती तब ना साथ के कौन कंपनी है ई छौड़ा ना कान कटा के धऽ देलक हमरा पूरा गाम ई सजले अछि स्कूल दिसा कई मुंह मेहरा के बाप अइले मुंह मेहरा के बाप ई हाँ, मुंह पारो ना रे मुंह फाड़ै छै हमही उठाले मुंह फाड़ै छै हमही तो बाप के काम से बच रहा है साला ये तोरा हमरा घर में नाक रह के कटा जाए। के तोरा तोरा कही पुरतो चुप, घर में रह रे नीक के- नहीं होतो देखो तो बाजार बाप। गिरतो इस साल के भविष्य में कथी होते हमारे कुछ नहीं पता बाबू टेंशन से माथा फटी छो कथी करबो एकरा ये तोरे टेंशन नहीं है हमरा तो सबसे भारी टेंशन है एहि छौड़ा पर ई सब रे पूरा गाम ताली मारत रहे है लोको सब जनी जाइ छै तनी हमरा बुड़बके बनबै है कते- केना होतै से कह तोहूँ तऽ कनि बुझऽ वाला भऽ गेलै आब हम कथी पे बाबू हो बाबा पुरखा के सब इज्जत सार डुबा रहो सार कई कंपनी कंपनी दे दे पैसा तब दे पैसा ओ कोन कंपनी है कर थाहे ने पाबै छै छड़ा के ई ई खाली रहे मंग मेहरा जी का करे का कोनो थाहे पाबै छै कोनो ढौआ कत लबे की करे ने घर में ढौआ दे एको रुपया किसान पागल भ गेलै कि कथी हमरा तो कुछ नहीं फुराया बियाह से पहले तो ठीक छलो बहुते नीक छलै छड़ा के जखन ते बियाह केलिए तखन ते यारो ताली बजबे है घुमल फिरी है टेंशन होय छै बाबू हो कथी करबो हो एकरा की करबे से दुनू बाप ते विचार ले की करबे नहीं करबे एकरा हालत मन भे भी न कर देती भिन कर देबा सार के त नहीं भिन करबे घर में ढौए नहीं दे त नहीं भिन करबे जो रहा दुनू प्राणी अलगे कन्या के कोन दोख कन्या के कोन देखी से कह अरे कन्या तो बुझे छी सुशील है कनी बढ़िया है लेकिन छोरा घर के बर्बाद कर देलखिन ना ठीक है एकरा हम तो कैसे बोलाब आ समझाबी छी त ठीक हम भ गेलै बढ़िया से दुनू बाप के समझाबी छी तब दे भविष्य में कथी हो ठीक है तोरा से समझ गेलो हम तो समझावे समझावे छोरा के की नहीं कर देलिए मन तो होइए खून कर देतिए लेकिन की करू हम बाबू कथी करबो आप बोलाब एकरा आप जे होते ए छोरा मंग में हरा गया दुनू दुनू बाप के समझाबी छी त हम समझ गेलो ठीक है ए छोरा मंग में हरा गया हां बोला ए मंग में हरा छोरो ए मंग में हरा पहला तोरा पर मुंह चियार ने छा देखिए पाई ले मुंह फाड़ी हमें मार लगो तो समझ में नहीं आबे देखी देखी भाई जे हता तोड़ देला ने सुन ना भाई हमर भाई छै छोट पे दुनू भाई कते खेले बिसरा गेले भाई तो तोरा देख छु खराब हो त हमरो कमाए लगे भाई देखी हम कमाई छी बाप ए कमाई समझाबी रे तो ही तोरा हो तो समझ तो डेढ़ छी तो बियाह केला एक साल ठीक है अब बेकार बेटी हो तो नहीं समझ नहीं कमल भी सोची ना देख दो इच्छा के भागना से राखे कमाई नहीं छी हम हमने देख छी केना नहीं कमाए त केना बेटा एक नाइट के ई 25 छोरा गोवर्धन जे है ओहो कोनो कम कमाए है विदेश से गेले या विदेश से केन बढ़िया जगह कमा के लेल या ई कहे एक रात के 25 से कोठा पर कोठा पिटल के या रे इज्जत बुरा के तो कथी कमाई छै सार तोही नहीं रहबे घर में कि हम नहीं रहब हमरा बाबू हमरा टेंशन होइत है बाबू तो किछो कह तो स्थिर रह बात बुझावला होते बुझ ले छड़ा की करबे सुन ना भाई कथी कहै छौ तू कहि देने हो भैया आब नहीं जेबे हम तो हम बूढ़ बूढ़ तक तोरा कमा के खेबो टेंशन कथी के है कमाए वाला नहीं छै अभी हम बाबू नहीं कमाए वाला नहीं नाच यार नहीं ई ताली मारनाय नचनाय छोड़ दही चिंता नहीं हमर कथी कहै छौ हम कमेबै तीन बाप से कमेबै तऽ घर में कथी कमी रहतै रे तोरा के छटवा दै छियौ आ विदेश पठा दै छियौ नहीं हो बस सुगा नहीं हमर तोरा के से में सब पथो लागल बाबू बाबू एकरा प्यार से देखी भाई, हम कमेबै बाबू कमेबै आ कनी मनी होती तऽ शादी बियाह होते तऽ नाच उचली की लागल एहिमे केना बाबू हाँ हाँ सही बात है कि शादी बियाह में नाच शौक लागे बुझलिए सबके इच्छा ए होइ डीजे पर नचबे कहीं वही में कुदली है हाँ हो बाबू हाँ ठीक है कहै छी हाँ भाई हमर भाई मान गेलै आप आप नहीं जेबी कि ना नहीं हाँ हे आप नहीं नाचबे हे आप खेते में काम करबो ले चल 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 खेते में काम कर चल घरे चल। बाप ते कते बढ़िया लगी देखो हाँ चल घरे चल जो घरे जो हम तऽ कनी खेत दिशा चौरी दिशा हम कनी चौरी दिशा जाइ छियौ बाबू तो हम पैसा कमाइते हम रहै छी कमाइते ई सब की करबी घर परिवार में एनाहिते होइ है भगवान के आ समझ गेलै छड़ा तऽ बढ़िया बात है ने देखो बाबू एकटा एकटा हाथ के औरी तो सब रंग के त नहीं ओ तऽ है। कथी वाला तू टेंशन नहीं लिया हम केला कहै छियो ना हमरा उषा कहलक से तोहर बाबू अते टेंशन में रही ए खेत कोनो काम नहि करै छियै हमहूँ पौने पाँच धूर खेत करै छियै हमहूँ कोनो काम नहि छियै गाँव में सबसे कहबै का हमही छी बाबू केकरा से कम है धन तेना? एगो एकरा लागी कम छला भऽ गेल भगवान हमरा कोनो काम देने है 5 किलो 5 औरी मुँह में कोनो नहि जाइ है ठीक बाबू ला जा हम जाइ छी हम जाइ छी कनि चौरी।